मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तीन दलक बैसार सूचना टाइस क स्थगित। प्रधानमंत्री राजीनामा देला पर राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माणक लेल बाट खुला करऽ पड़त, एमाले के उपाध्यक्ष भंडारी के कहब। घायल अपांग लड़ाकू सब चेक नहि बुझलक। शिक्षक सब आइ सेहो 10 बजे से लऽ कऽ 4 बजे धरि धरना देलक। खराब मौसमक कारण आहा गोल्ड कप फुटबॉलक सेमीफाइनल खेल स्थगित। त्रिकोणात्मक एक दिवसीय सीरीज अंतर्गत आइ भारत आ श्रीलंका बीच प्रतिस्पर्धा, भारत जीत के नजदीक। लंबा समय से जारी संसदक गतिरोध अंत्य करब बैसल तीन दलक बैसार संपन्न भेलाक कारण व्यवस्थापिका संसदक आइ के लेल निर्धारित बैसार सूचना टाइस के स्थगित भेल अछि। संसदक महासचिव मनमोहन भट्टराई सूचना प्रकाशित क विशेष कारणवश बैसार स्थगित कयल गेल जानकारी करौने छलथि। माओवादी जनसत्ता सँ केने निर्णय वैधानिकता देबऽ के सरकारी निर्णय खारिज के मांग करैत विपक्षी दल एहि सँ पहिने लगातार 8 बेर धरि संसद अवरोध केने छल। संसदक बैसार दोसर दिन काल्हि बेरूपहर 3 बजे बैसत। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्या भण्डारी एकीकृत नेकपा माओवादी गुहिये के नहर में आयल बाढ़ी मात्र रहल टिप्पणी कयने अछि। भण्डारी गुहिये नहर में राजनीतिक पार्टी मान कऽ चलाबऽ के लज्जास्पद अवस्था रहलाक कारण देशक दुर्भाग्यपूर्ण अवस्था के सामना करऽ पड़ि रहल आरोप लगौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी हिंसा हत्या जेहन आपराधिक पृष्ठभूमि सँ आला सँ अखन ओकर नेतृत्व में सरकार बनत तऽ देश में हिंसा अपराध बढ़ि रहल भण्डारी के आरोप रहल अछि। प्रेस चौतारी नुआकोट के आइ विदुर में आयोजना कयल गेल पत्रकार भेटघाट कार्यक्रम में उपाध्यक्ष भण्डारी एकीकृत नेकपा माओवादी के कारण शांति प्रक्रिया संविधान निर्माण में बाधा उत्पन्न भेल बतौली अछि। पूर्व रक्षा मंत्री समेत रहल भण्डारी माओवादी नेतृत्वक वर्तमान सरकार एकदम आलोचित आ भ्रष्ट भेला सँ शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया में निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल प्रधानमंत्री राजीनामा देता तऽ राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माणक लेल बाट खुला करऽ पड़त तर्क देने छली। एकीकृत नेकपा माओवादीक स्थायी समिति सदस्य कृष्ण बहादुर महरा जनसत्ता केने घर जमीन किनबेच के निर्णय के वर्तमान सरकार वैधता देबऽ खोजने मात्र भेल, एकर निर्णय से एकीकृत नेकपा माओवादी कोनो हालत में पछाड़ी नहि हटत दावी केने छलथि। महोत्तरी के गौरीवास गाविस 2 के आधारशिला के 8म वार्षिक उत्सव समारोह के संबोधन करैत नेता महरा एहन बात बतौने अछि। वो मंगल दिन बैसल अपन पार्टी के स्थायी समितिक बैसार घर जमीन किनबेच संबंधी निर्णय से पछाड़ी नहि हटऽ के फैसला केने, एहि निर्णय में अडिग रह के जनसमुदाय के समेत नेता महरा अपील केने छलथि। नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी आ जनमुक्ति सेना मिलकर बनल छुट्टे निर्देशनालय के मुख्यालय में एक गोटे माओवादी सेना के कमांडर अनिवार्य राखे पड़त अपन पार्टी के ठहर रहल सेना समायोजन के प्रक्रिया में दल सब संग ई मांग राखऽ के नेता महरा के कथन छलनि। नेपाल पत्रकार महासंघ मेट्रो एफएम शाखा सदस्य नेहा शर्मा के समाचार के विषय के लऽ कऽ अज्ञात समूह धमकी देने कहैत नेपाल पत्रकार महासंघ अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। महासंघ आइ विज्ञप्ति जारी कऽ प्रेस तथा अभिव्यक्ति स्वतंत्रता ऊपर होबयवला एहन हस्तक्षेपक कारण एहन घटना प्रति भर्त्सना करैत धमकी देबयवला समूह के पहिचान कऽ कऽ कार्रवाई करऽ सरकार के ध्यानाकर्षण करौने अछि। एहि बीच पत्रकार महासंघ दोसर विज्ञप्ति जारी कऽ मृगौला संबंधी समस्या सँ पीड़ित पत्रकार रमेश चालिसे के सहयोग करऽ सब सदस्य सबके आग्रह केने अछि। सहयोगक रकम आ अपन शाखा सँ नेपाल इन्वेस्टमेंट बैंक के खाता नंबर 0 1 2 0 1 0 0 2 5 2 6 4 5 में जमा कर सकबाक महासंघ जनौने अछि। दुनू मृगौला के काम कर छोड़ला बाद उपचार कराबऽ लेल भेल पत्रकार चालिसे के उपचारार्थ महासंघ पत्रकार रमेश चालिसे के बचाबऽ के अभियान कऽ रहल अछि। शान्ति सुरक्षा सहित 8 सूत्रीय मांग रखैत चरणबद्ध आन्दोलन में उतरल नेकपा एमाले सिरहा आइ दुपहर 1 बजे से 3 बजे धरि सिरहा जिलाक विभिन्न स्थान में चक्का जाम केने अछि। सिरहा में हत्या, अपहरण, चोरी, डकैती, लूटपाट जहन आपराधिक घटना नियंत्रण कर परके, सिरहा के बेलहा डाका कांडक दोषी ऊपर कार्रवाई आ न्यायिक छानबीन कर परके, डाका कांडक मृतक परिवार के राहत स्वरूप 10 लाख रुपैया क्षतिपूर्ति देव परके, सिरहा के किसान सबके खाद, मल आ बीउ बिजन सहज रूप में उपलब्ध कराब परके लगायतक मांग राइक एमाले दोसर चरणक आन्दोलन कर रहल अछि। काल्हि नेकपा एमाले सिरहा, लहान लगायत सिरहा जिला के विभिन्न स्थान में मसाल जुलूस निकालने छल। एहि पहिने एमाले पहिल चरण में कयने आन्दोलनक क्रम में जिला प्रशासन घेराव के कार्यक्रम के पुलिस अत्याधिक बल प्रयोग कला पर घायल भेल एक गोटे कार्यकर्ता के मृत्यु भ चुकल अछि। सिरहाक सदरमुकाम सिरहा नगरपालिका वार्ड नम्बर 7 में रात 12 बजे अगिलगी भेला पर 5 लाख मोल बराबर के क्षति भेल अछि। स्थानीय जयनारायण यादव के गाय के गोट से पसरल आगि से अगिलगी भेल स्थानीय वासी सब बतौने अछि। अगिलगी से घर में रहल धान, चाउर, लत्ता कपड़ा लगायतक सामान सब जरि क नष्ट भेल पुलिस जनौलक अछि। आगि के स्थानीय वासी 1 घंटा के बाद नियंत्रण में लेने छल। सिन्धुली के दुधौली में रहल एकीकृत नेकपा माओवादी लड़ाकू के 2 नंबर डिवीजन आ डिवीजन अंतर्गतक 3टा सहायक शिविर में रहल घायल अपांग लड़ाकू सब चेक नहीं बुझबला अछि। चेक नहीं बुझ के आ बैरक सेहो नहीं छोड़ के वो सब अड़ान रखने अछि। घायल अपांग लड़ाकू चेक नहीं बुझनाइ आंदोलन के संकेत रहल 2 नंबर डिवीजन में कार्यरत लड़ाकू विष्णु विशंखे बतौने अछि। राज्य हमरा सबके संबोधन नहीं कर देर हमसब सेना समायोजन विशेष समिति देहवाला चेक नहीं बुझब आ समायोजन प्रक्रिया में नहीं जाबो बतौने छलथि। विशंखे अपांग लड़ाकू भेल स्वैच्छिक अवकाश में जाय के फॉर्म भरने छल। इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगर के इंचार्ज शशि ठाकुर के नेतृत्व में गश्ती में गेल टोली अत्याधिक मादक पदार्थ सेवन कऽ धनुषा के बटेश्वर में राति स्थानीय वासी सबके मारपीट करऽ के संगै पिस्तौल देखबैत जान देबऽ के धमकी देने विरोध में स्थानीय बासिन्दा सब 5 घंटा पुलिस के टोली के नियंत्रण में लऽ छोड़लक अछि। राति 12 बजे के समय में इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगर के इंचार्ज शशि ठाकुर के नेतृत्व में गेल टोली वाह 1 ख 5947 नम्बर के टिपर में लोड भेल काठ आ एकटा भ्यान सहित बटेश्वर आयल समय गाड़ी के आवाज सुनकर घर से बहरायल रामचंद्र कुशवाहा के बिना कारण मारपीट कर लगला बाद स्थानीय बासिन्दा सब ढाका के हल्ला भेल छल। कुशवाहा श्री शिव शक्ति उच्च माध्यमिक विद्यालय बटेश्वर के व्यवस्थापन समिति के अध्यक्ष रहला अछि। ढाका के हल्ला से स्थानीय बासिन्दा सब प्रतिकार कर लगलाक बाद भागले पुलिस सबके टोली से एक गोटे स्थानीय बासिन्दा नियंत्रण में लेबऽ सफल भेल छलैक। एकरा बाद स्थानीय बासिन्दा सबके नियंत्रण में रहल पुलिस के छोड़ाबा आयल पुलिसक टोली करीब 300 के संख्या में जमा स्थानीय बासिन्दा सब घेराव करैत नियंत्रण में लेने छल। ओ सब पुलिस के इंचार्ज ठाकुर सहित सब पुलिस सब अत्याधिक रूप में मादक पदार्थ सेवन कयने छल। स्थानीय युवा मणि कुमार महतो जानकारी देने छथि। बिना कारण स्थानीय बासिन्दा सबके राति के समय में मादक पदार्थ सेवन कऽ मारपीट करऽ के संगै पिस्तौल देखा कऽ जान लेबऽ के धमकी देने कहैत अपने सब त्रसित रहल कहैत घटना के छानबीन करऽ के संगै दोषी इंचार्ज ठाकुर सहित के पुलिस के कड़ा से कड़ा कार्रवाई के स्थानीय बासिन्दा सब मांग केने अछि। एहि बीच टिपर सहित नियंत्रण में आयल काठ जिला वन कार्यालय धनुषा के जिम्मा लगाओल गेल तऽ इलाका इंचार्ज ठाकुर के जिला प्रहरी कार्यालय स्पष्टीकरण के लेल बजाओल गेल बुझबा में आयल अछि। जर्जर अवस्था में पहुंचल नेपालक एकमात्र रेलवे के महाप्रबंधक में पुनः सुरेश यादव के बहाल कयल गेल विरोध में संयुक्त रेलवे कर्मचारी सब आंदोलित भेल अछि। रेलवे के अवस्था कमजोर भ अपन कमाई कर्मचारी के तलब भत्ता सेहो देबऽ नहि सकि रहल रेलवे के महाप्रबंधक सुरेश यादव रेलवे के और धाराशाही बनाबे में लागि पड़ल कर्मचारी सबके आरोप रहल अछि। कर्मचारी सबके व्यापक आंदोलन के बाद मंत्री परिषद के निर्णय मार्फत यादव के रेलवे के महाप्रबंधक पद से हटाओल गेल छल। मुदा पुनः महाप्रबंधक में 1 महीना के बाद यादव के पुनः चयन क पठाओल गेल प्रति रेलवे कर्मचारी सब माघ 22 गते से मान्यता नहीं होबऽ जका 29 गते भीतर में हटाबऽ के अल्टीमेटम सहित भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय में ज्ञापन पत्र बुझबैत आंदोलित भेल अछि। कर्मचारी सब महाप्रबंधक यादव रेलवे के अवस्था और डुबाबऽ के नियत से अपन ढंग से गोप्य रूप में कर्मचारी भर्ना करऽ के तैयारी कयने, लाखों के पेट्रोलियम पदार्थ वितरण कयने, लाखों रकम चंदा बटने, अपन क्वार्टर के लेल एलसीडी टीवी खरीद कयने, अपन निवास के घर भाड़ा दोबर करैत ओहि में से आधा कमीशन खा रहल महाप्रबंधक प्रयोग करवाला गाड़ी के टंकी के क्षमता से अधिक तेल खरीद कयने तेल पेश करैत भ्रष्टाचारी कयने संयुक्त रेलवे कर्मचारी यूनियन के आरोप रहल अछि। महाप्रबंधक के पद से यादव के नहि हटाओल गेल तऽ रेलवे के सेवा अनिश्चितकालीन रूपेण बंद करऽ के कर्मचारी सब चेतावनी देने अछि। अस्थायी शिक्षक सबके प्रक्रिया पहुंचा कऽ स्थायी करऽ के मांग करैत आंदोलन में रहल शिक्षक सब आइ शिक्षा मंत्रालय में धरना देलक अछि। ओ सब भिनसर 10 बजे से बिरिया 4 बजे धरि धरना देने गणतांत्रिक मंच के केंद्रीय कोषाध्यक्ष दिनेश थापा जानकारी देने छथि। धरना में नेपाल शैक्षिक गणतांत्रिक मंच आ नेपाल शिक्षक यूनियन में आबद्ध शिक्षक सब सहभागी रहल अछि। अपना सबके मांग के बारे में सरोकार वाला निकाय वास्ता नहि केने कहैत ओ सब विभिन्न चरण के आंदोलन कार्यक्रम सब करैत आयल अछि। सरकारी तथ्यांक अनुसार देशभरि अस्थायी शिक्षक सबके संख्या 20,000 के हाराहारी में रहल अछि। भारत के उत्तर प्रदेश में विधानसभा के चुनाव आइ भऽ रहल अछि। भारत के बड़का राज्य अंतर्गत पड़यवला उत्तर प्रदेश में आइ भऽ रहल चुनाव के भारतीय राजनीतिक वृत्त रूप में महत्व के साथ देखल जा रहल अछि। ई राज्य में 7 चरण में चुनाव हैत। आजुक पहिल चरण के मतदान के लेल 10 जिला सँ 55 सीट में मतदान भऽ रहल अछि। चुनाव के समय में होबय सकबाक संभावित घटना के मद्देनजर करैत ओतुका सुरक्षा अवस्था बहुत कड़ा बनाओल गेल अछि। एहि सँ आगू भारत के 5 राज्य मध्य मणिपुर, उत्तराखंड आ पंजाब में मतदान के काम सम्पन्न भेल छलैक। उत्तर प्रदेश के चुनाव के बाद फाल्गुन 20 में पश्चिमी राज्य गोवा में हैत, मुदा चुनाव के परिणाम एखन 1 महीना के बाद सार्वजनिक कयल जायत। खराब मौसमक कारण आहा गोल्ड कप फुटबॉल में आइ होबयवला जावला खेल यूथ क्लब आ भारतक पुणे एफएस बीचक सेमीफाइनल खेल स्थगित भेल अछि। लगातारक वर्षा के बाद मैदान में पानि जमला से खेल संचालन करबा में कठिनाई भेलाक कारण खेल स्थगित कयल गेल आयोजक सहारा क्लब जनौलक अछि। ऑस्ट्रेलिया में जारी त्रिकोणात्मक एक दिवसीय सीरीज अंतर्गत खेलक दोसर मैच आइ भारत श्रीलंका के 4 विकेट से हरौलक अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग कयने श्रीलंका 8 विकेटक क्षति पर 233 रन बनौने छल। 234 रनक विजय लक्ष्य लऽ कऽ मैदान पर उतरल भारतीय टीम 46.4 बॉल खेलैत 234 रन बना कऽ जीत सफल भेल छल। 6 विकेट के क्षति पर भारत अपन शानदार जीत बनाबऽ सफल भेल अछि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। एखनुका मुख्य समाचार अंत में एक बेर फेर सँ। तीन दलक बैसार सूचना टाइस क स्थगित। प्रधानमंत्री राजीनामा देला पर राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माण के लेल बाट खुला करऽ पड़त एमाले के उपाध्यक्ष भंडारी के कहब। घायल अपांग लड़ाकू सब चेक नहि बुझलक। शिक्षक सब आइ सेहो 10 बजे से 4 बजे धरि धरना देलक। खराब मौसम के कारण आहा गोल्ड कप फुटबॉल सेमीफाइनल खेल स्थगित आ आइ ऑस्ट्रेलिया में जारी त्रिकोणात्मक एक दिवसीय सीरीज अंतर्गत 4 विकेट से भारत विजयी। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी रेडियो सदिखन अहीं सबके अछि, मनमा अपन बात ऐसा सुनू, जानकी रेडियो सदिखन अहीं सबके अछि, मनमा अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।